ए कैला मारती ए ऐसा नहीं कि जला अकेला मारती है बता कहीं क्या करही बा हमरा बता नहीं कह कह दै छियौ कथी बैंक छी खोलने घर ने से जब भी हजारी 500 मांगतौ तभी देबही। हजारी 500 मांगू तोरा सके हैं कि 10 रुपया मांगे मारबो अखने कह दै छियै। मारही ना करही बा, मारही ना, मारही ना। आइ 10 रुपया मांगी त दऽ देबे, काल हजारी मांगतौ त कोन बाप घर से देबही? बेटियो की बेटा से तू ओकरा बहसबै छी करही बा, बेटा हौ। नहीं हाँ बेटे हमरा लागी बेटे है जा ना। रुक ना तू बनैबो तोरा बाप बाप दा ना हमरा 10 रुपया। छियो अहू मरे तो बोल है गोल ले। करही बा बेटी के देखी, लागी हाय, हमरा हाय। तू हाथ उठेबही। ले जो बढ़िया जी का thank you. जो ना मोर जीवन में ठोकर तो लागे नहीं जाई हो। तोरा- हे भगवान गेलै या नहीं मन महा कोनो ट्रक वाला का पीच दई। तोहर मताई ट्रक में पिचा जे तोहर बेटी केला पिचा। पिचैबे तू आ तोहर बेटी बस सब छी नी। जाता से होता है आई लेबर में खटा खट के लेबे आ बेटी के देबे आ पढ़ेबे लिखेबे इंजीनियर बने। घर पर तो खर नहीं हुआ बेटी के डॉक्टर बनबे छै इंजीनियर। उहे बेटी कमेते ने त 3 महला 4 महला पीट लेबे। रही है ना सोफा सेट लगा के जो ना रही है करही बा केहन ही बजर खसुआ मूर्ख बेटी के पढ़ा लिखा के कथी करतै की जाने गेलियै। बेटा रहती त एक रती आसो रहती आई छौरी में झूठे के ढौआ फूकै है। कते दूर खेत है से खेत है। ए कत्ता चलली? नमस्कार कैली, खेत गेल छली आब घर चलै छी। ए कहलिया कहू ना बाल बच्चा कतऽ पढ़े कोन स्कूल में? अहीं के स्कूल में पढ़े हैं बाल बच्चा। हमरा स्कूल में? हाँ। की नाम भेल बौआ के? एगो के टुनटुन एगो के मुनटुन। टुन टुन मुन ए हाँ हाँ ट्विंस जे है हाँ हाँ से दुनू बौआ हाँ अपने हमरे के भेलै? हाँ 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 एहि बेर में नाम बुझा लिखलिया। हाँ ठीक है तब निमन सा बाल बच्चा के पढ़ाई हम तो स्कूल में निम्ने टाइम दै छी निम्ने शिक्षा सिखबै छी। घरे रहिए ना बाल बच्चा तो कनी निमन बुद्धि सब दियो पढ़ाई लिखाई सब घरो सिखैयौ। तो हम सिखेबे करै छियै। कहले मैडम केहन पढ़ी हमर धिया पुता निमन जकाँ पढ़ी नहीं? आब धिया पुता छोट छोट है त अभी त ठीक है पढ़ै है आ कनिका ओकरा सबके अभी छूटो देले छी केला बच्चा के ओते जे डिप्रेशन में धरबी त होतै नहीं होती पढ़ाई तो होबे करतै एगो एज पर नहीं तै दुआरे पढ़ाई लिखाई तऽ वही सुन बुझै छी मैडम निमन जकाँ पढ़ेबै। हाँ अते शौक सिंगार के चौरियो में जाइ छी? नहीं हमर शौक है सिंगार ही अतबे सब दिन के चौरी में रहली तैयो घरे रहली तैयो। बाल बच्चा के कनी सर सफाई में स्कूल पठाए बड़ रे पोटा झटा नेटा साफ करब। ठीक साफ करते रहे हम रास्ता पर लग जात हम कथी एगो रुमाल दऽ देबे संग में होते। या my जा की बात तू पछे छे? कथी कहू हमर पापा ढोआ दिया में लेट क देलकी या हम चाहते छलिया। त ढोआ दे में लेट क देलकौ हां त तू पढ़ के त तैयो ढोआ मांगली त अपना बाप मतारी से नहीं आय कि पहले पैसा चाहिए बाद में पढ़ाई पढ़ लेबे त ओहन पैसा के कमा के तू बिछाना क लेबे। त टिफिन में हम कथी खैतियै? टिफिन में कथी खैतियै? हमर करेजी खैते पागल बच्चा सब पढ़ना में कोई नहीं ध्यान दे। चल जल्दी हम कहै छी विद्यार्थी सब पुगल हो आ हमरा लेट हो गेल 5 मिनट भइए गेल आ एकरो लेट भ गेल। चल ना जल्दी जाइ छियै। हमरा ओहनो 5 मिनट लेट भइए गेल है। बाप मदर के कभी साइकिल किन दिया त नहीं होता। अहाँ अपने किनबे नहीं करै छी हमरा कहै छी। हमरा गोर भगवान देने है आ 20 साल से टीचिंग करै छियै आ गोर के साइकिल से बेसी तेज स्पीड है बुझले? त हमरो साइकिल के तेज स्पीड सीधा त सोत दौगै छी। चल स्कूल दौड़ आबै छी नान बर के छौरी हमरा आबै छै सिखबा। साइकिल कहै छी स्कूटी किन दे त टाँटी बड़ा किने नहीं दी आ एतबे पेमेंट में हमरा होइबे नहीं करतै स्कूटी किन किनबै 20 साल भ गेलै 2-3 साल में किन लेबै। ये दीदी कथी हबा? 1000। 1000 रुपया ये छली त अभी ते उठा लेलिए हम। हाँ, हाँ, लनी होत केहन बात करै छी की कहू घर खर्चा के लागी मांगै छी हे 5 गो रुपया नहीं है घर में तेल नहीं है हरियर तरकारी नहीं है एको गो। काम करी से कत धाय अबै है काम त मारे करी से कहियो नहीं बैसल देखै छी अहाँ घर वाला के। ओकर बात छोड़ू ना कैला ओकरा अहाँ कथी कहना है? ये बौआ। अरे, करै छै? नहीं कुछ। ये कामे काल केला ना झरक के बाजै छी। काम से आयल है। कोन काम से आयल है? कोन काम से? ओ कथी कही है कन्या? हाँ। कि ओकरा कनिका 1000 रुपया के बहुते जरूरी। देखिए बौआ हे घर में तेल नहीं है एको ठोबा। हाँ, दऽ देबे 1000 रुपया तो लो अइबे। 1000 कतऽ से निकाल के दऽ दियै? एटीएम है हमरा घर में। हाँ, सीधे बत्तम खटका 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 दबेबै देला से झट दवा निकाल बे पट दवा राख के हम दऽ देब। ये केना बजै छी अहाँ घर ले नहीं हुआ तऽ ढौआ नहि से तऽ बाते ए नहीं कोठा देखै छी तऽ ढौआ होबे कर दे से बुझ के चलि अबै छियै। देव से कहुआ नहीं देव से केना भरे भरे मुँह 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 खराब कर्जा हम चुप गए कहीं ना हम दोस्ती बढ़बै छी कर्जा मंगे कहाने। कथी कहू बौआ जे होय है से मरकी वाला के वजह से होय है ओकरा तऽ मन करे सुधार केंद्र में धो देती चुप चुप भैया के बजबो नहीं ने घर करियै। वाला ढौआ नहीं है भैया के नहीं करियै यौ। केना नहीं करियै गरियाबै यौ? के तऽ अपना माय बाप भाई के करियै यौ। हाँ हाँ तऽ चुप्पे रहू हमरा माय बाप पर लागल रहै छी। ये ये देखो मुंह कते बसल है भैया काने खर्चो आलो है काने ई दुनिया खर्चा ये नहीं है उ ओकरा जाने जाने से हम जाने छी बुझली ना हमर साइड हमें नहीं जानबै केना जानबै लाल लाल वाला कैला जहिया हो तहिया देबे एक हफ्ता के भीतर में। एक हफ्ता के भीतर में तू जे नहीं करो तू जे नहीं करो कनी बेसी हेतै से कर लै छियै। आइए तब ओकरा जरूरी है तऽ नहीं देबै दऽ देबै तऽ कथी अपने सब नहीं देबै तऽ के देतै ये? हाँ ठिका लेने छी तू अपना साई से मंगा के देती ना। हमर साई ककरा दै है यहीं के नाम पर पठबै है माने हमरा तऽ आँखि नहीं देखा दै ढौआ के। जी 1500 चढ़ा देला। हाँ हाँ हम कहाँ चले हम मर जेबै का 1500 चढ़ा दे जा छी अभी कह दिया। ओहि दिना जे हवा बिहाइ रहलै पूरा पन्नी के उधिया देलकै दऽ दै छियै नहि उधिये। हो पापा हमरा ढौआ दा। पैसा लेबही? रुक न मतारि गेलो पैसे लाब एतौ नहि तऽ पैसा लिहे तब पढ़ जइहे। कखनी पैसा लते कखनी हम जइबी पढ़। ओ तोहरी के हमरा लगा अहाँ रही तऽ नहि दै छियै। घर में खोजो ना बिछाना के तर में। मारबो अखने जे कहि दै छी सब दरि के बीच बाज के तोरे दऽ दै छियौ। कैला ना बदी जाओ। चुप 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 काना केला लगलै या? हमरा ज्ञान नहीं देना चाहिए। भाई ने मत ए यानी यार कौन है हो नहीं गेले अभी तक पढ़। पैसा दई ना पैसा लागी कौन है के कत से दी ढौआ कथी है पियर होय ढौआ के तोर के दियै जो पढ़ जो जो ना नहीं तू चोरी के पैसा ले लिया कहलियो जो पढ़ जो। हां बदमाशी कर लागे कथी रे कथी रे कथी बोलै छी है कथी बोलै छी ताकी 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 या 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 क्या सुखर ले क्या एक त हजारी ले ददी हजारी दई ना the दई ओनी सब खुदरा के देखै छी देखै कई दिन कहने छुने बस सब एकरा कई दिन कहने छियौ घर में चाउर दाल कुछ चला अब हंसे ते अखने बनेबो सोटा निकाल देबो पोटा। कथी बोलै छी हैं कथी बोलै छी ताकी ताकी बुझ छी ताकी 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 फटलै फटलै फट मार देब यार। हमरा बेटी का पैसा नहीं देब मार देब देखी देखी कैला झगड़ा करै छै पागल भऽ गेल छै सब। देखी तऽ भौजी हमरा बेटी के पैसा नहीं दिया। ये हे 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 काट देबै यार। ये खसो हमरा मारि पढ़ी बान त दिमाग खराब हटू ना। आसन गाय घोड़ा खै छै सेना लड़ै छी आय। हमर बेटी पढ़ जाइया 10 5 मांगे है तकरा जरनी केला पड़े है। केला जरनी पढ़े कनिया तोरे बेटी खाइ हो ने। नहीं दीदी हमरा जरनी नहीं पड़े है खाइ है त खाइल जका खैते नहीं डेली एकरा ढौआ दही उठौना लगा देने कत से मन अनबे ओत ढौआ। सब दिन कत शांति कम से कम तोरे बात बुझे पड़तू ने। कैला कैला बात बुझती से कि माय कोई केकरो बात नहीं बुझे सब अपने ताले न चियैला। दही चुप जा पैसा नहीं देबै त क्यों दै है हजारी ले कर्जा मांग के घर में कोरा तेल नून नहीं है से लाबा लागी एकरा हम ददी हजारी दादी कहू तखन के बात नहीं बुझे दोनों परान में दिन रात मार करबै ई काल। गे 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 तू बिना पैसा के पढ़ जेबे कि नहीं जेबे? नहीं हम नहीं जेबी ताले नहीं दे ताले नहीं जेबी हम। हे कन्या ई ओना नहीं सुनतो तोरा मैडम के नंबर छ? हां हां लगाबो ओकरा फोन तब सुनती। फोन फोन त लगैबे कर। देखै छी देखै छी तो तोरा हां सही त कहे भाई कम से कम घरो पूर द्वार चलाबी कि नहीं कि बेटिया में लगबै छी। 10 10 5 रुपया दे त कते घट जात हमरा। कहियो त। हेलो हाँ हेलो कहले मैडम हम बोले छी टुनटुन के मम्मी। हाँ टुनटुन के मम्मी बोलो की बात? कहले कथी हमरा टोला में जे हब उ अहाँ स्कूल में पढ़े छमकी से कनिका बेसिए बदमाशी करी है अहाँ चलि गेली स्कूल? नहीं गेल छियै आब निकलऽ वाला भेल छी। त हे एही टोला दने आउ त कनी जल्दी ए होते मैडम होते लू लू ला कनिया ला अभी मैडम ने तब ठीक करती ओकरा। ठीक करतै ओइ छौरी के त मैडम ठीक करतै आ ओकरा त हम ठीक करबै देखो ना। ए तो ठीक करै छ अखने हम तू जेबै रुक त ना ई त लक कपार सीधा भांगि देबौ। दऽ दे ना हजारी अपन खा पी के एतै वनिसा। दऽ दै छियै। केहन भऽ गेलै ओहने बात बुझै छियै। कथी बात बुझते गए? ऐ गरीब छी त धिया पुता भुखले मर जतै आ ई पैसा लगा यस मौज करतै। हाँ रे कोढ़ीबा, हम ऐस मौज करै छियै। आय तोरा सन के हम फुटानी करै छी? हम तऽ आइ खाइ छी तऽ काल्हि वाला सोचै छी कि तोरा सन के दिन हंसोइत लै छी सब। हाँ हाँ, हम हंसोइत लेली, हम बेटा बेटी लागी सोच लेली त हम हंसोइत लेली रे। आइ जते कमा के लबै छी सब त तोरे दै छियौ। हाँ देखने छी, हम तऽ अपना महीना भरने छी तोर ढौआ। आइ के बेटी के आखरे हम कह दै छियौ। हमरा से दूर रह। ए नमस्ते नमस्ते। कथी कथी भेलै यार? पढ़ा नहीं गेलै अबे? भऽ गेल छै कथी? कथी कहू मैम, ई कोरी में हमरा टेंशन देने आब। कह दिया माय, कह दिया छौरी के। देखियो तो सब दिन ढौआ दऽ दऽ कहीं बस नहीं अभी तऽ हजारी ले लिया एकटा पड़ोसिया से कर्जा मांग कऽ, घर में राशन पानी नहीं है से भरेला, आ ई कोरीबा कही ओहि बच्चा के हजारी दै आ नहीं दै छै तऽ छौरी नहीं जाई पढ़। से बात है के छम के ताता पप्पा कथी है? आइ जो ना कथी कहलत तो हम अही अछि जो ना। देख नहीं उठे हाव केना मम्मी पापा के परेशान करै छु? हम कहाँ परेशान करै छी? हम 10 रुपया मांगै छियै। कैला? टिफिन खाइला। टिफिन खाइला? हाँ। ए जा, एहि के मतलब अहाँ सब बाल बच्चा के कुछ बना के टिफिन में नहीं दै छी, ओ 10 रुपया 5 रुपया दै छै, कुरकुर बिस्कुट खा के ले जाइ। हे भात तरकारी बनेने रहै छी तऽ कहै छी लऽ जो, तऽ कहै हमरा भात आ तरकारी मात्र लऽ जाइ ने लाज लगैया। तऽ सहिए बात कहै कि आब धिया पुता है, खा के तऽ भात जेबे करे है कि नहीं? है टुनटुन के मम्मी, तो ओहि बच्चा के नाश्ता में कहियो पराठा भुजिया बना दियो, कोई खीर बना दियो, कोई पूरी दऽ दियो, कोई चाव चाव बना के दऽ दियो, कोई भूजा बना दियो। आब अहाँ कभी भात आ तरकारी लऽ जो तऽ धिया पुता के दू दू तीन तीन टा भात घोटाइ है। हम तऽ हर एक चीज उ जे कही तने हम राजी खुशी हे, रहै हे, छी। जे, ई जे। बस है ने ई तो बस है ना छी ई एक महीना से कहै छै गे, टिफिन कीन दही, टिफिन में कुछ कुछ धा दी। मान घर में बाटे छिते तऽ टिफिन कैला किनिए फालतू के ढौआ? रुकू, हम अहाँ सबके क्लियर कऽ दै छी। देखियौ, नहीं नहीं, हम कहै छी अहाँ तऽ पुरानो साड़ी पहन सकै छी ने। पहने छी की तऽ नया केला किनने छी? मुँह में कहियो काल शौख लागि जाइए। शौख लगे ने तऽ बच्चो के शौख लगी ने। आय सबके देखी तो टिफिन में खाइत रंग बिरंग के चीज खाइत तऽ ओकरा नहीं सेहनता लगते लगी कि नहीं के छन की? हाँ लगी है। टिफिन किन दे तो जैबी ने बिंधौआ के? हाँ जेबै, चार तल्ला वाला टिफिन किनबै, एगो में दालि, एगो में भात, एगो में तरकारी आ भुजिया। भेल भेलै कि नहीं? आब देखियो, अहूँ के कहै छी सर किन दियौ टिफिन, बच्चा के पैसा में ओते नहीं रहे है और बसावा के सब दिन कत से लाबी ढौआ। मैम चार गो बात एकरा कहू नहीं बस सही ने धिया पुता के तनी बहसावा के। हम बहसैने नहीं छियै मैम, आ बौआ कान लगै त माया लाग जाय त दऽ दै छियै। तऽ भेलै ओहि से बढ़िया कथी होतै? ढौआ दिअ से बढ़िया कि अपने कोनो नया नया डिश नया नया प्रकार बना के बच्चा के दऽ दियौ, अगर इनका छुट्टी नहीं रही तऽ, लेकिन ढौआ दऽ के नहीं बहसा दी। होतै मैडम। हेतै, हम चलै छी। चल छम कि चल पढ़। टिफिन किनती तब ना। जो आब काल्हि से कीन देतौ। हे टुनटुन के मम्मी, भने यहाँ हमरा फोन कऽ के नीक बेजाय बात कहि दै छी, एकरा सबके लाज आ डर होई हमरा से किया ने गेली कोइला? मैम कभी खा लेतै से डर लगतै। ना डर लगतै छोरी के 10 गो। हे मैम, हमरो टुनटुन मुनटुन दोसर कनि दिन पढ़ देखबै। हाँ वो बदमाशी नहीं करी ई बेसी दोसर करी। दिन आबे बेटी तब टिफिन लऽ जइहे। हे अहूँ दिन में गलती होबो कि नहीं? बच्चा के खाली गलती बनबै छै। हम अपना बेटा के 6 तल्ला टिफिन कीन देने छी, अहाँके 2 तल्ला नहीं किना होइया। ई खाली मोबाइल चेंज करतै। हाँ टिफिन के ला किनते खाली पन्नी में देतै। पन्नी में एक बार जोइन दे 3 तल्ला टिफिन, अपने एक दिन भूखलो रहब। अच्छा होतै। हे तीन निमन तल्ला टिफिन कैला आनि देबै, निमन निमन बना के देबै अहाँ। अहाँ कै ताला लेने छियै? 6 तल्ला लेने छी, हमरा दूगो बौआ है ने, एगो हम जाइ टुनटुन छी एगो 10 मुनटुन। तल्ला वाला लेके। पढ़ियो सब बनाने जेबै स्कूल, 3 तल्ला टिफिन मात्र ली है। हे आ निमन निमन बना के देबै। देबै की? हे कोनो कोनो चीज जाब नहि बौआ सबके नाश्ता लागे कि ना तऽ हमरा संग कऽ लेब, ओतऽ नहीं मालूम हब हमरा। होतै हम हल्ला करब तऽ आयब। होतै। बाप रे बाप, मैडम तऽ सहिए बात कहलक यऽ। दोकान दौरी के चीज खाइ छलै तऽ कते मोन खराब होइ छलै छौरी के। आब जेहने टिफिन कीन कऽ अनतै तेहने बच्चा लागी पहिने नाश्ता बना देबै, तब ओहि कोढ़ीबा के हूरा लागी बनेबै।